जय मिथिला। हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि देख रहल छी मिथिला मिरर। जेनाकि अपने सब जनैत छी जे विगत एक माससँ बेसी समयसँ बिहार जे छै से लॉकडाउनमे छल और कोरोनाके दोसर महामारीके कारण जे छै से पूरा भारतके जे स्थिति ओ बहुत नाजुक छलैए। कारण जाहि तरहक एहिबेरका स्थिति रहै ओ बड़ा भयावह छलै और एहिमे कतहु ने कतहु अपन जान बचेनाइ हमरा सभक लेल मुश्किल बुझना जा रहल छल। जे क्षति भेलै ओकर भरपाई तऽ सम्भव नहि छै, कारण एहि दुआरे जे प्रथम चरणसँ जो हमरा सब दोसर चरणके अगर तुलना करी तऽ केओ गोटा शायद एहन नहि हेता जिनका केओ ने केओ परिचित जे छै से एकर शिकार नहि भेल होइत। हालाँकि बिहार 5 मईसँ जे छै से लॉकडाउनमे छलै और 8 जूनके बाद जे छै से 9 जूनसँ बिहार आब अनलॉक दिस जा रहल छै। एतबे नहि, देशके आन आन जे जगह छै अर्थात राजधानी दिल्ली सहित जे लगभग जे जगह जे लॉकडाउनके चपेटमे छलै ओकरा आब धीरे धीरे जे छै से अनलॉक कयल जा रहल छै। अगर हम बिहारके बात करैत छी तऽ एहिठाम जे छै से एक दिनके अंतराल पर भोर 6 बजेसँ लऽ कऽ साँझ 5 बजे तक जे छै से सब दोकानके खोलैके अनुमति दऽ देल गेल छै। एकरासँ इतर जे छै से अहाँके एहि अवधिमे हालाँकि भोर 6 बजेसँ साँझ 6 बजे तक कृषिसँ सम्बन्धित जे कोनो दोकान छै जे किसानके एखन धानके बिया पाड़ैके या फेर बहुत रास तरकारी सभक एखन सीजन छै तऽ हुनका लोकनिके जे असुविधा नहि होइन ताहि दुआरे कृषक लोकनिके ध्यानमे रखैत जे छै से दैनिक रूपसँ 6 से 6 दोकानके खोलबाक अनुमति देल गेल छै। एकरासँ इतर जे छै से सरकारी जे कार्यालय छै या निजी जे संस्थान निजी जे कार्यालय छै तहोमे 50% उपस्थितिके संग ओहि संस्थानके खोलबाक अनुमति सेहो दऽ देल गेल छै। रातिके जे कर्फ्यू छै ओ साँझ 7 बजेसँ भोर 5 बजे तक ओहिना जारी रहतै। ओकरासँ इतर जे छै से स्कूल कॉलेज बंद रहतै। 9 बजेसँ लऽ कऽ 9 बजे तक जे रेस्टोरेंट छै ओकरा सबके होम डिलीवरीके लेल अनुमति देल गेल छै। अगर सार्वजनिक परिवहन के हमरा से बात करी तऽ सार्वजनिक परिवहन में 50% लोक के यात्री के मुसाफिर के बैसेबाक अनुमति देल गेलैए। ओकरासँ इतर जे छै से निजी वाहन और ओहिके संग संग पाँव पैदल जे यात्री छथि तिनका सड़क पर चलबाक जे प्रतिबंध छलनि तकरो उठा लेल गेलै। हालाँकि निजी वाहन सेहो चलैत छलै लेकिन ओहिके संगे किछु शर्त छलै जे रेलवे स्टेशन या हवाई अड्डा या फेर अति आवश्यक जे कोनो हॉस्पिटल अगर जेबाक अइ तऽ ओहि स्थितिमे निजी वाहनके सेहो पासके संग जेबाक अनुमति छलै। लेकिन आब जे छै से एहन तरहक प्रतिबंध पूर्ण रूपसँ सम्पन्न कऽ देल गेल छै। लेकिन एकर ई मतलब नहि छै जे जँ ई लॉकडाउन समाप्त कयल जा रहल छै धीरे धीरे तऽ एकर हमरा सब गलत फायदा उठाबी। कुल मिलाकऽ ई किछु एहन तरहक जे बातचीत सब छै से एहि अनलॉक दिससँ निकलि कऽ एलैए। और सबसँ बड़का बात ई छै जे मास्क लगेनाइ हमरा सभक जे छै से अनिवार्यता अइ। चूँकि काल्हिसँ बाजार खुलि रहल छै और ओहिके बाद हालाँकि एखनो जँ बाजारके हमरा सब मूल्यांकन करैत छी तऽ ओहिमे बहुत रास चीज हमरा सबके अनियमितता भेटैए लोकसभक दिससँ। कारण एहि दुआरे जे बाजारमे एखनो अहाँके बहुत रास आब तऽ बहुसंख्यक रूप बहुत गोटा मास्क नहि पहिर रहल छथि तऽ हुनका लोकनिके लेल जे छै से ई बात कहियनि जे कफन जे छै अर्थात जे अंतिम यात्रामे जे कपड़ा ओढ़ायल जाइ छै ताहिसँ बहुत कम छोट बहुत छोट आकारमे मास्क अबैत छै। और अनलॉक करबाक मुख्य कारण ई छै जे जनजीवन जे छै से उद्योग धंधा सबटा चौपट भऽ गेल छलै तऽ ताहि दुआरे सरकारके सेहो मजबूरी छै और हमरा लोकनिके सेहो मजबूरी अइ जे धीरे धीरे हमरा सबके घरसँ बाहर आबऽ पड़त। लेकिन ई सुनिश्चित केनाइ सेहो हमरे लोकनिक हमरे अहाँके जिम्मेदारी बनैत अछि, कर्तव्य बनैत अछि जे सरकारके संगे जे ओकर गाइडलाइंस छै या सरकारके जे कोनो भी निर्णय छै तकरा हमसब सहीसँ लागू करबा सकिए। कोरोना एखन कतहु गेलैए नहि, कारण पहिल चरणके बाद हमरा सब देखने रहियै जे रिलैक्स भऽ गेल रही, हमसब निफिकिर भऽ गेल रही जे कोरोना तऽ खत्म भऽ गेलै। लेकिन दोसर चरण जे छै से सम्हरैके कोनो समय नहि देलकै और एहि बातके आशंका जखन व्यक्त कयल जा रहल छै तेसर चरण सेहो छै और ओ चरण छोट छोट नेन्ना भुटका अर्थात जे बच्चा सब छथि तिनका सभक लेल बेसी खतरनाक भऽ सकैत छै। तऽ फेर कहूँ तेसर चरण जे छै से हहाइत फुफाइत बाढ़ि जेना नहि आबै, ताहि दुआरे सब गोटा जे छै जिनका केओ गोटा जे पारिवारिक लोक छी सभक घरमे बच्चा छै, छोट छोट बच्चा छै, तैँ हमरा सभक ई कर्तव्य बनैत अछि जे हमसब घरसँ बाहर निकली तऽ मास्क लगा कऽ निकली, अगर अहाँ लग तौलिया अइ तऽ ओहिसँ जे छै से नाक बान्हि ली, कोनो भी रूपमे जे छै से अपने स्वस्थ रही। कारण एहि दुआरे जे स्थिति कतेक भयावह छलै हमसब सरकारके ब्लेम तऽ कऽ दैत छियै, लाखक लाख टनक जे छै से ऑक्सीजनके उत्पादन हुअ लगलै, लेकिन आइके डेटमे ओकर जे छै से मांग कम भऽ गेलै आओर ओ ऑक्सीजन जे छै से कोनो काजक नहि रहतै जे संयंत्रमे बनि रहल छै। जखन मांग आओर सप्लाई अर्थात जे डिमांड होइ छै आओर जे सप्लाई होइ छै ओहिमे जे अनियमितता होइ छै तखन स्थिति लगातार गंभीर होइते टा छै आओर सएह हमरा सब कोरोनाके समयमे सेहो देखलियै। आब जतेक ऑक्सीजनके वैकल्पिक व्यवस्था कयल गेलै, ओ संयंत्र लगायल गेलै, ओ आब धीरे धीरे जे छै से ओकर चूँकि मांग घटि जेतै तऽ ओकर काज जे छै से कम भऽ जेतै, ओकर लोड कम भऽ जेतै। लेकिन ओहन परिस्थिति आबऽ किया हमरा सब दिए, जँ हमरा सबके व्यक्तिगत रूपसँ जे छै से किछु निर्णय, किछु कठोर कदम उठेलासँ जँ हमरा लोकनिक परिवार अगर स्वस्थ रहि सकैत अछि तऽ ई हमरा सभक नैतिक जिम्मेदारी बनैत अछि। तैँ हमसब एहि बातके सुनिश्चित करी जे कोरोना एखनो जे छै से समाप्त नहि भेलैए, लेकिन हमरा सब अनलॉक दिस जा रहल छी, तऽ अनलॉक दिस जा रहल छी तऽ आओर सावधानीके सङ्गे जे छै से हमरा सब जतऽ कतहु जाइ काज करी, काज करैके लेल बाहर निकलऽ पड़त, कारण जीबाक लेल जे छै से रोजी रोटी या फिर गुजर बसर करबाक लेल बाहर निकलनाइ, काज केनाइ बहुत आवश्यक छै। लेकिन एहि बातके सुनिश्चित करैत जे सरकारके देल जे दिशा निर्देश छै तकरा हमसब पालन करी। वैक्सीन जे छै से निश्चित रूपसँ वैक्सीन लगवाबी, कारण एहि दुआरे जे फेर कखन ई बीमारी आबि जेतै या बीमारी छैहे, कनेक जे छै से हमरा सब एकरा दबा देलियै, कनेक दूर कऽ देलियै, लेकिन ओ बीमारी कतहु गेलै नहि, बीमारी हमरे अहाँ लग अइ। ताहि दुआरे सभगोटा नियमित रूपसँ जे छै से वैक्सीन अवश्य ली। ओकरा सङ्ग सङ्ग सरकारके जे दिशा निर्देश छै तकरा पालन करैत हमरा सब एहिठामसँ आगाँ बढ़ी। आइ लॉकडाउनके जे छै से अन्तिम दिन छै, एहिठामसँ हमरा सब अनलॉक दिस जा रहल छी आओर उम्मीद करै छी भगवतीसँ, जानकीसँ हमरा सब प्रार्थना करैत छियनि जे तेसर चरण नहि आबै आओर एखन तकके जे हमरा सभक जान मालक जे क्षति भेलै एतबे तक जे छै से पूरा देश हमरा सभक अहिना सुखमय एकटा जे जीवन हमरा सब 2019सँ पूर्व जी रहल छलहुँ हेँ तकरा फेरसँ एक बेर पुनरावृत्ति करी। और इएह शब्दके सङ्ग जे छै से एक बेर फेरसँ अपने लोकनिसँ आगाह करब जे हमसब अनलॉक दिस तऽ जा रहल छी, लेकिन भेड़िया धसानवला जे चीज छै से नहि होइ, सरकारके जे दिशा निर्देश छै तकरा पालन कयल जाय आओर ओकरे पालन करैत हमसब स्वयंके अगर सही राखि रहल छी तऽ इहो राष्ट्र निर्माणमे कतहु ने कतहु एकटा सहयोग जे छै से हमरा सभक जरूर बनैत अछि। ध्यान रहए, कोरोना एखनो हमरा अहाँ लग अछि, हमरा अहाँसँ दूर नहि गेलैए, कनेक हमसब ओकरा दबा जरूर देलियै। ताहि दुआरे 2 गजक दूरी, मास्क जरूरी, एहि बातके पालन करैत जे छै से हमरा सब कोनो काज करी। सहयोगी स्नेहा झाके सङ्ग ललित नारायण झा, मिथिला मिरर अपने लोकनिसँ एतहिए विदा लेब और अन्तमे जय हिन्द।